तारा हीरा जस चललै छौरी न टिनियो न रे जान रे जान रे चललै छौरी न टिनियो न रे जान रे जान रे जान चली रे भेलै रे बेरा दुसना गरियो न रे जान रे जान चली भेलै रे बेरा दुसना गरियो न रे जान। कहाँ गेल किया गे भेलै सुन्दर छौरी गो रिकियो न रे जान रे जान रे छौरी सुन्दर गो रिकियो न रे जान रे जान रे जान गोदाही गेलही सुन्दर दही गो दनमो न रे जान। आबै जाजो आबै जाजो गे गोरकी सब गे साइकिल आगे गोना गोडाले गे साई के नाम लिखवा ले, यार के नाम लिखवा ले, ढोरी पर साई के नाम, चित्रा पर यार के नाम। आबै जाजो गे गोरकी सब गे गोदाले गे गोदना साई के नाम लिखा ले, यार के नाम लिखा ले। चल रे बोहा तो कोता बोजबो नहीं करै। कोई ना तो एना डरामा करबी त के हटे यहाँ पर? हल्ला कर ना कम से कम आइतै रे सब आइतै, तू बोलबो नहीं करै छी। बाजू ना काहे ना आबै जा जाओ आबै जा जाओ गोरकी सब ये कहाँ गेलै गे साई दुलरी सब गे भाई दुलरी सब गे गोदाले गे गे गोदना गोदवा ले गे बाजू ना रे बोहा के पोता। आब आयो ये गोरकी सब ये गोदना गोदाओ। हाँ, गोरकी सब गोरकी सब के मुंह देखिए कनकिया सब के नहीं बजाई। और पटर कियो और को जल्दी आओ गोदना हाँ, भाई गोदाओ जाइए पटर। ढोरी में। हाँ अरे वहाँ का पोता ढोरी के नाम कला बदले, ढोरी के नाम कला बदले। त ढोरिया में न गोदना गोदे कहाँ गोदे ऐ पर गोदे। हम ना गोदम, तू खाली आवाज जा जो तू बजो हम गोदम। साथे साथे हमहू गोद देबै। तू गोदबे? हाँ। रे सत मार मारबो सीधा कऽ देबो। एगो नटिनिया सब मारबे ने करा गोदना गोदै छै। चल बोहा के गे गोरकी सब साई दुलरी भाई दुलरी यार दुलरी गे गे साई के नाम लिखा ले, भतार के नाम लिखा ले, यार के नाम लिखा ले गे गे कहाँ गेले गे लाटा छिलकी सब गे गोरकी सब गे गोदाले गे गोदना। हमर पूजा करवा लू गोदवा लू। गे बोहा के पोता तू सीधा पकड़, तू सीधा पकड़ है गोदाई छी हम गोदना तू सीधा पकड़। बकरी बहावे तो तलूरे ना गोदना तू खाली बाजो सब। हम अपने से गोद देव चिकन के बना। हाँ एनते देखबै सुंदर गोरकी सब के तो तू अपन सीधा भकबे कर भकबे कर। एगो नटिनिया ला ना जोर गेलौ रे, एगो नटिनिया ला जोर गेलौ वहाँ के आओ गे रे, गोरकी गोदना सब गोदालू हमरा गे के, गोदाले गे पूजा गे करवा गे। गोदना गोदवा ले साथ के यार नाम लिखा ले। गोदना गोदे छियै? हाँ जे गोदना गोदे छै बाज ना तू गोदे चलू ले। ना हमर भौजी गोदे। चलू चलू हम ही गोद देबै। ए ए मन मत तमार सुत है ई ना गोदे है गोदना हम गोदै छी। तो चलू ना हमर भौजी गोदेतै। तोर भौजा गोदै त तू ना गोदै जे जे गोदाना ले। ना ना चलू ना घर। जे गोरे गोरे देख कर गोदना बोरे नीक लागत। ठीक छै चलू हमरा घर चलू। चल यो। हाँ चलू ना। हे चल छिया लेकिन ई गोहा के पोता से बच कर देखे में बहुत का लेकिन बड़ा चलाक। नहीं हमरा चल। गोदवा लू। हे तो तमारा मारा के सीधे न कह देबो गोदने गोदवा दे। हे गोदा जके ते दूर घर होते। ए त पासे में छै चलू ना। पास गे हट बीच में कहाँ हमर से लगुन सोटल जाइ छै गे। आई नटा बाबू वहाँ का पोता ओकर रंग केना बहुत सोटल। सुंदर ये ना। हां मेरे रहो हम ओइ बात। हे हे बुआ का पोता साइड हो लेकिन साइड हो। रोड पर हल्ला करै छै। चल चल। हाँ तो ना तो काने हाला गुला करी से खाबी देखिए के तू आगे चल ना तोहर घर तू ना बताइ जे आउ ना देखबै छै ना इएह घर छै। इएह घर है। हां इएह इएह घर छै। घर, हाँ। हां इएह घर छै। ये मैं गे आउ ना की भेल घर नहि नीक? हां मेरे रहो हम ही गोद के अबै छी। ए तो तो मार भौजी। मार ओल के चटनी बना देबो। भौजी के छी? ए गोधना वाला कतऽ कतऽ घुमैत रहै छी अहाँ? घुमै छलै तऽ गोधना वाला से भेट गेलै रास्ता ये मैं गे गे रानी गोदना गोदब तो है, गारि किया पड़ै छियै? गे रानी कहलियौ रानी न कहलियौ रानी। रानी कहलियै? हाँ। ए, बैसू ना ई के बेटा है अहाँके? जने बियाह बेटा वहाँ के पोता हमर से है। घर वाला? हाँ। हमरा में बेटा छी। बोरे दिक्कत गे रानी बोरे। बैसू बैसू ना बैसू ना। गे नाटिन सीता की लिया में बैठू हैं। हम कहीं तक जा झाड़ा बार। बैसू ना गहूम पसारलियै सब उमर धइलियै बोरा तू चतुर। तो कोई बुआ के पोता झाड़ा लागल झाड़ा लागल सब गद पर गद खाइ छै गद पर गद हगाइ छै। त झाड़ा लागल त इमरे बैठ जा छी। है है हमरा अंगना घर में हगवा जना गे बोरे ते जहाँ जाबे तहाँ हक चल आबे ओहि दुआरे कोई हमरा से न गोदना गोदबे बुझली। ई बुआ के पोता होइते न कमा ह न कमा देबे। हमरा अंगना घर में नहीं हगल करू से कहि दै छी। एक काम जाय कर ना कला में कतौ गाछी में कऽ लेब। तू हां गाछी में न जा फिर। ये तो ढंग बाजे रे चुप बात करे दे। अच्छा उ छोड़ू उ छोड़ू कोनो बात नहीं छै। गोधना दे गोद बैसू ना। हाँ हम अहाँ यहाँ रहो, हमहूँ गोद दै छी। आ ए तो सामान मारबो क्यों लेकर चटनी बना देबो। जा हाय मारता बात एना किया कर छियै? जे तू न न बुझबे तो तो से विदेश से पार पेठबै आ हमरा की बिता शामिल हो न। विदेश नहीं रहै छै ता रे अलरपट्टी चौक पर ना दरभंगा में, हाँ। लहरियासराय में हाँ। छोला भटूरा बेचै छी। जे मैं गे हाँ देखै छी खा के चौकस भेल जाइ छी। तो बुझलियै? ननद के नहीं दै छै, दुबराइले जाइ छै। ननद के लगन लागल छै, आब से घर जेतै ना ताहि दुआरे। है गोधना गोध। खर्चो पहले दे, पहले फरमाइश करबौ, डिमांड करबौ तो। आ ये सदर खान अहाँ संगे एहिना करैया। बैसू ने नीक जकाँ। ठीक है, बैठ जाइ छी यहाँ पर। रे बात के पोता कने जाइ छै रे? बैठे छी यहाँ पर। बैस जाउ एतै बैस जाउ। ठीक, वहाँ पे बैठ जाइ छी। हाँ बैठ जाओ ना की। या मैं गे जे तने देर में हम साँट के फुसलाई देखी गे। हाय अहाँ के सैं के हम किया फुसा हम ए, अपने नहीं, नहीं, बात सैं के पोता नहीं ने। हमें मेरे सुनू अरे हमर सैं लील गाय जकाँ छी से तऽ हम ककरो ककरो नजर ओहि पर डालही नहि दै छियै। अहाँके तऽ कहै छी जीर मरीच जकाँ ओंघराइए। अच्छा बैठल सब बैठ लेकिन उल्टा सीधा न करिए से देख लिए। ठीक है, अच्छा ठीक है, तू बैठ तू हम मेरे जे बैठ। रानी जे कोन कोन डिमांड के अरे बदला पहिने ई कहू जे हमरा रंगड़ी कहै छी कि रानी कहै छी? जे रानी कहै छौ, रानी ना। हाँ, ओ हमरा भाषा में रानी कहै छौ, रानी। रानी हमरा सबमे गारि होइ छै ने बौआ? हाँ। हाँ। जे रानी बैठल छी न कहै छौ, रानी कहै छी। कहलियै ककर ककर नाम लिखै छियै? सुने न। हाँ। खबरा पुल गोदाइबे कि सिमरिया वाला पुल गोदाइबे कि साह के नाम लिखेबे कि भतार के नाम लिखेबे कि यार के नाम लिखेबे कि देखै छियै हम जे रही रात में सुतल, ई गोहा के पोता नटबा हमरा गोद देलक ढोरी पर बैठल। इमे से कोन फूल गोदाइबे? ते नीक से देखाउ ने, नहीं देखाइया? जे देखे न गे, देखे न। हैया। बाप। रंग बिरंग गोदाना एतऽ देखै हो छै। छै, हैया। आ कि नटबा वाला ढोरी पर वाला गोदाइ? देखा ने बोहा। ना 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 ना, हमरा अहीं सन के चाही। तऽ देख एहिमे से फूल पसंद कर, हम गोद देबौ आ पहिले पाइ के फरिएबौ। पाइ के? हाय तऽ गोदना गोदना तऽ पाइ कोनो नहीं देब जे। अच्छा ये बात कोई है? पाइ सुने के। ना जे हम अपना हिसाब से गोद दै छियौ। एक अक्षर से के नाम लिख देबौ। हाँ। आ एक अक्षर देव के नाम लिख देबौ, ठीक रह? है देव के नाम क्या लिखा? आ एक अक्षर हमरो देव नाम के लिख नाम देते। भाव या ना। तऽ मार मार मौसी दे कर हाय से आके कोनो ना मारलै रख केहन छी? गे तोरा रहतो तऽ कहिया रहल जाइत रह दोसर जो। बाजे न कोन गोदना गोदैबे? यह सा है जे संगे संगे घूमे तऽ कोनो छौड़ा मरा कनखी मटकी हाँ, मारैया। हम तऽ कथी बुआ के बिना पोता से के के घूम के देखियौ। अकेले हम की? गोदौ। कोनो साँय के हाँ? जोड़ा ई कतऽ भेंट भऽ गेल? रास्ता में आबै छलियै तऽ। आबै छलै घूमे छलै भोरे से। एक तऽ ई गोहा के पोता को समोसा खा गते गते हो गेल। कहलकै हमर भौजी को दैते। हाँ बोल की लिखाबे? साँय के नाम की यार के नाम की बता? देखियौ हाय साँय के नाम लिखाबै की? हाँ। साँय के नाम भेलै भचमका दास। भचमका दास। हाँ, उर्फ छोला भटोरा वाला। उर्फ छोला भटोरा वाला। हाँ, ललिया के साँय। ललिया के साँय। तऽ